छलखिन तऽ खुरपी लाग देलियै तऽ के जेतै कमबै लए एकरा? उ तऽ हम तखनिये कहने छलियै, आब अखन तऽ हमर मन नहि हत, हम कहले जाउ काम धंधा कर। गे दैया, ई कोन मन भेलै? चुपचाप जा तऽ बाड़ी में घास कमाबऽ तऽ जा कमाबऽ गे दैया, हम कहलियै हम नहि जेबै, लू पकड़ू अहाँ। आ तोरा हम कहै छी जाय लए तऽ सुनाइ नहि हा। ए हमरा बेसी पित नहि लड़ा माई। आ पित लड़ तऽ तू कथी कर लेबा? आँय, कथी कर लेबा? तू सास बनि जेबा। अहाँके झगड़ा करे के मन हवा? हाँ तऽ झगड़ा नहि करतै तऽ कथी करतै? आ कहै छी हमरा बेसी पित नहि लहराउ। अहाँ दुनू पित लहराबो पित। अहाँके झगड़ा करे के मन है? हाँ तऽ कथी? कहि देली माई, दूर भऽ के बात करू, नहि तऽ हम काट खोट देब खुरपी लऽ कऽ। हमरा काट देबा? हाँ। काट दे, काट दे। देखू, कहि देली माई। काट दे। नहि अहाँ बात बुझबै? कथी बात बुझतै? हम सचमुच काटि देब। काट दे। हम कहै छलियै ई सब कहै छलियै। ए जो ना कोन साई के देबे, कह कह के ना हमरा कथी कह लेतै से। अब ये हमरा जरूर झगड़ा कर भन्ने भेल ये, भन्ने नाक कटैले ये। मर्जा की भेल कनिया? देख सुन न भैया, हमर पुतहु हमर नाक काटि देलकै। ए नाक काटि देलका? तोरा नाक कटाबऽ से पहिले अबक चाही ने। आब हम की करबै? एकटा बात कहथिन तऽ भैया, ई सब टोला मोहल्ला के बुजुर्ग लोग छथिन तऽ बेटी पुतोह के नहीं समझथिन? तऽ गेंदा साग हेर देलकै गे माय गे, कते दुखाइया। बेसी दुखाइ छै कनिया तऽ मलहम पट्टी कऽ ले, बुझला ने? आ रहि गेलै बात, हम सब बुजुर्ग छियै, तऽ ओ समय नहि रहि गेलै जे दोसर के घर में जाके हटबै डटबै। अरे मुंह में ढेला किया मारै छै जे तोरा पड़ै छै छिटका? ठका गेली, कथी कहै छथिन भैया, ठका गेली पुतहु में। हम नहीं सोचने छलियै कि एहन खूनखार पुतहु भऽ जेतै हमर घर में। अच्छा चारि गोरे के देखबै ला चारि पाँच का थूक फेंकते धोजियाई बेटी का। देखल कनिया, सबसे पहिले तोरा तऽ ई झगड़ा करबऽ के नहीं चाही, करऽ से पहिले सोचबक चाही। आ जब कऽ लेल ने तऽ चारि आदमी के देखाबऽ कि 10 आदमी के, कोई तोरा घा के नहीं मेट लेता, बुझला कि नहीं? ओइसे बढ़िया दूटा बात पुतोह के सहिए के रह, जमाना खराब छै। हाँ। ओकर सही करो धोजियाई बेटी का। सहिए पड़तै की? ठीक है छै, बुझै छी सब कोनो काम लायक नहीं है। एह बाप रे, नीक बात कहै छी तऽ कते उड़े पुतोह से जते मुंह लगबा तऽ ओ तऽ नाके तोड़लकै, बीचे बीच मुंह फोड़िए नहि देलकै। माय चल ना खाए लगे। जो तू दोनों प्राणी खो गो, हम नहीं खेबै। मगर टेरबे नहीं करे माय, आ तू लगे छै ओकरा सा। हे उहे बात नहीं सिखा दियो, ओकरा दिमाग में धऽ दियो। जखन तक हमरा पीत लहरल रहे तखन तक हमरा से मुंह लगाबऽ नहीं कहियो, नहीं तऽ आइ नाके कटैले कहियो दिन हमरा पीत लहरतै तऽ गर्दन सोझे रेत देबी। देखै छी, देखै छी केना बजै है। हे हे कथी केना बजी है? अहाँ सुधरि जाउ, नहीं तऽ कहि दै छी हम एहने बिगड़ल रह, बुझली ना? अरे एको बेर बहू के समझाबै छी तो बहू पोसे भऽ गेलै। चल ना माय खा ले ना। हम नहीं खेबो। ए आ यहू कथी के झूठे के डरामा पसारऽ लगलियै? उ झूठे के नेप चुआबै, अहाँ ओए बैठ के सुनै छी। जल्दी चलू, हम खाना लगबै छी। आ एकटा बात आरो, जकरा खाय के है से एते खाय, नहीं खाय के है तऽ रहते ओने भूखले, बुझलियै? ओते हम नट्टा घुमी देखै छी। माय गे, गे माय गे, माय चल। हमर पुतहु नहीं तऽ हमर दुश्मन है। चुप ना, चल माय, चल, चल, चल। हम नहीं जेबो। चल ना, हम खा ले। नहीं खेबो, हम भूखले मर जेबो, जो हम नहीं खेबे। तू भूखले रह तऽ हमहूँ भूखले रहबू। ठीक है, जो जो कहीं लोग आयल खाना बहबै छी। आज दिन सकाळ जाने मुँह नहीं लगे है माय। अरे ई बात तू हमरा कहै छी, बौआ के तऽ कहि सकै छी ने, ओकरा कहलो नहीं कहै छी। अच्छा ठीक है माय, हम समझेबे, चल। समझैयो, बुझल? नहीं तऽ दोसर दिन हमर गर्दनो काटि देत लथनी के बेटी। हमरा कथी नहीं है, बस है, ट्रक है, जीप सब अभी गेल है, चली है, ढोआ पैसा कमाई है, हमरा कथी के कमी है। आ घर कथी के है ये? घर पूरा टाइल्स मार्बल से पूरा चमाचम करी है, आ उ तो उ बिछाना नहीं, पूरा सोफा सेट, गुज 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 सुत में जरी मन लगे। एने बढ़िया। आ ये कते दूर लागे छै? कते लगे में है कोई? या हे है। ए, चलो डा। चलू ना। ना तो ओना हम कहती तो हम तो बाइक लके एती, लेकिन धरफरा छले के का के नहीं करी। कोनो बात, चलू ना। लेकिन एगो बात है। कथी है? सर हमरा बाबू से बड़ डर लगी है। बाबू से? हाँ। आ ये पप्पा से अकेले डर लगे चलू ना हम छियै नहीं डराब अहाँ करती नहीं हम मना ले पप्पा के चलू ना बात तऽ हम बुझलियै लेकिन ई बात है कथी जनती भूला जे बियाह कऽ के लेने है तऽ हमरा तऽ सार कथी बुटियेबो तोरा ए, नहीं बूटी दे चलू ना हम अच्छा छी ना से अहाँ ई कहबै हाँ। से हमी छी एकरा से प्यार केले हमी बियाह कैलियै आ हमी घरे ले लियै बुझलियै कोनो बात नहीं तब चलू हमरा नहीं मारते हाँ, चलू तऽ ना। हमरा पीस पीस में छुटिया दे नहीं छुटिया इतना हाँ, टेंशन चलू। नहीं छै चलू हमरो बुझाइए जे आब भोला के बियाह के लेल डमरू से बात करऽ पड़तै छौड़ा के चालि ढालि आइ काल्हि ठीक नहि बुझाइए हमरा एक दिन घर में रहल आ 6 दिन 7 दिन बाहरे रहल पता नहि एकरा मन में की चलि रहल छै की छै नहि छै था नहि लगैए बुझाइए जे गरीबे घर के देखऽ पड़तै ओकरे सबमे संस्कार रहल व्यवहारिक रहल ताहि हिसाब से बाबू गोर लागू गोर लगे छै पापा जी मरीती के हीरो हो बाबू बियाह के लिए आइए ये घर ह ई हमर पुरना घर है घरारी पक के घर आ बियाह होई न तो सबसे पहले हमरा ओही घर में प्रवेश करी बुझलियै एहि घर में हाँ खानदानी रिवाज है बुझलियै आ बाबूओ सब जे बियाह केने रहे ने तो सबसे गाड़ी ओही घर में अइले कोनो बात नहीं ठीक है ठीक है आइ रात घर में बिता लो आ तब जाब ओहि घर में बुझली काल चलब हेतै आइ रौ पूछो आछी से हम चलि गेलियौ आँय कम से कम बियाहे करे के छल तऽ हमरा जानकारी करत है ने बाबूजी एना नहीं खिसियेतै ई नहीं हम ही कहीं जगह से बोल जब दी शादी अहाँके सेवा संस्कार में नहीं कुछो के कमी नहीं होई देब हम कनिया तोहर बोली विचार सुन के हमरा बुझाइए जे तू संस्कारी घर के छौ तू तो सबटा हमर पित के तू खत्म कर देला कि एहि के मतलब तोर पित नहीं रहे तो खत्म भेल तऽ हमरा तो बुटियत हो तोरा बुटियतियौ नहीं चुतियतियौ बुझला कि नहीं चुपचाप जो जा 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 हेतै जा, बाबू जाइ चलू जा चलू छौड़ा बिना कहले केलकै लेकिन बात विचार हमरा ठीक लागल कतौ न कतौ बुझाइ छै जे हमरा घर के लागी तऽ यहाँ परफेक्ट छै सप्तरी वाली जकाँ थोड़ी ने छै जे नाक के काटि देतै दतमैनो कते मजबूत है रहते रही कनिया हाँ भैया केना छै आराम भेलक कि ने भरि राति दर्द से सुतल नहीं भेल है कथी कहै छथिन कोई एक बेर उलट के तकबो नहीं करै छै मान के चलो तो भैया हमरा उ की कहै छै पित खिस के माय गे अगर मुंह बेसी नहीं चलाब नाक दुखे तक कान चलाब आ बात सुन हमर छौड़ा ई भूला छै ने हाँ से बियाह कऽ के घर पर आनि लेलकै देख जा, आराम से रह न बाप रे तू तो हमरा खुली लगे बा बियाह कर गेलन हाँ कन्या देख सुन में बड़ा सुंदर आ हमरा तो बड़ा व्यवहारिक लागे बीमारी खैनो हाँ। नहीं तो हमर सौ दिन के बेटी नहीं तो के माय गे ए, तू चुपे रह गोर लगै छै ओ एहन नहि छै बुझलह ने नहीं छै 5 लाख टाका जे हम उल्टो ककरो देतियै लड़की वाला के तैयो वहन लड़की नहीं मिलते तते संस्कारी आ व्यवहारिक छै एकटा हमर सौ दिन के बेटी छै धोचे के माय कन्या हे तू तऽ हमरा की कहिया ई जे है ने कन्या कथी है पड़ोसिया अंगना से फेंकने है तो हरदम लड़ाई होते रहे छै ओतऽ बुझाइए ने माथा से ना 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 तोरा नाक कटल छ ते दुआरे उम्हर नजर आबै जा ई तसला तऽ जेना हम मांगि के लऽ गेल छली हिनका से सेहे है ना से न है कनि आँय? आ ई जरलावा ककर है ई तऽ हमरे बुझाइ छै कनिया के फेकलकै हम फेकली के फेकते हे गो बाबू तू किया फेकलह तोहर बेटा नहीं हमें ठई फुसला के ले जा बोल घर कोठा वाला माहौल है लेकिन घर के टूटला फुटला है नहीं देखे है झूठा खानदान से नहीं तन ठई फुसला के नहीं डल हमरा ये चुपू न बाहरा के लोग देखती तो कुम के हंसते चुपू न चुपू न केला ए कनिया तू गलत कह रहल छै से बात बुझ जा हम कैसे कल कर छै ए एक दिन तोरा एरा ने भेला तू शान देखे जगर में सामने देखे तो कैसे भाई देखे देखे मुना हाथ नहीं लगा जाते वो अरे भूला रो उठा दे उठा दे क्या दैया ई कथी हम देखै छियै अरे बाबू बाबा अरे उठा ले बाबू, उठा ना। उठा ना हो अरे हाथ तोड़ देलक रो बताइ। आ, बाबा। रुका रुका जाय अरे कोन खुलिया खानदान के लगैला रो हमरा खानदान में देखै सुन अरे साला की मुंह देखै चल चल हॉस्पिटल रो बाप रो तोहर बाप के हम राख के सोजा मिसल जोन तो तू हम मरबे तोहर बाप के मारबो अभी ते हम जाइ छी लक जाइ छी जल्दी जो चल रो चला ने उठा ना ता खानदान डाकू छ डाकू हे बेसी बार दार राख के सारा राख काट देबे हम जाइ छी त भारी जा उठा ना हो जा छोड़ ना अरे साला तू कनिया लगी डोजर रो हाथ तोड़ देलक हैं? कैसन नियर मारो के सोच कर देबो हम तोर घर टूटला फुटला बाजार खसा खसा बड़ सुंदर घर अति लागल ह लागल कतु हो गेल मर गेल से तेर कर देबाबै ती त ये माय गे माय एहन नहि देखने छली ऐसे नीक तऽ हमरे पुतौआ हम जे कहूँ प्रेम से बात करियै तऽ हमरा भगवान मानतै आ अबिते माँ तऽ एको दिन नहि भेलै आ ससुरके केहन मारि मारलकै से हाथ तोड़ि देलकै आब हम पुतौआ से नीकेसँ बजबै तब हमर पुतौआ हमरा मानतै हम बुझि गेली आब।